करू, हम ब्लॉग बनाबै छी। कथी ब्लॉग हम कथी करबै? कहाँ कहाँ देखै के छै? जा दोसरो सर खोल लगा ले। ए हेलो साथी सब, जय माता दी, हर हर महादेव। आइ हमरा सबके पबनी छलै सोमवारी, तऽ हमसब छिन्नमस्ता भगवती दर्शन करऽ आयल छली और वेट करैत करैत माता भगवतीके दर्शन करि लेलियै। 2 बजे मन्दिर खुललै, ताहिके लागि हमरा सबके कनिका लेट लागि गेलै की। और कथी कहै छी, सबके जुड़ू ने लाइव, लाइवमे जुड़ू ने। हाँ देखो साथी सब, आप सब तऽ हमसब शूटिंग कऽ अथी के कहै छै पूजा कऽ के चलिओ एलहुँ आ हमरा सबके लोकेशन पर शूट स्टार्ट छै आ हमसब मन्दिरमे टाइम बिता लेलियै। आइ जेबै तऽ कते बजतै सर से नहि जाइन गाइज। काटि दै छी, नेट बुझाइ स्लो यऽ, काटि दू। हँ काटि दै छी। चलू तऽ अखने ओहिना नहि पियऽ पड़ै छै। हँ।